बुढ़िया खानो न बनेने हमरा- होतै गाछ हाँ, तक हम जमल हँ की रुका रुका तोरे वहाँ जाइ छलियै कथी लए कनि काकी के हाल चाल पूछे ला सुने में आयल हमर माय कहै छलै तू अपना तोर माय कुछ के रखने छियै की रखने नहि हो कि कुछ धारने छियै ए, भोरे भोरे सबेरे वएह सबेरे पूछे तोर एहन बोलिए बेकार है बोली लगतै ने आ हैं की भेल हमरा से बात करू कथी भेल अहाँके अहाँ से तऽ बाते केना बेकार है हाँ, तऽ हम कथी ई भेल सुनै बात में आयल। केना बेकार है? हमर माय कहाँ दिन काल्हि अहाँ ओतऽ गेल अहाँके छल बेकार आदमी देखाई दै छी जे कहै छै से बेकार तऽ से पहिले बात सुनियो तब के ना केना। पता तऽ कहू चलत ने तऽ पहिले कथी पता काल्हि हमर माय चलतै? अहाँ ओतऽ गेल छै हाँ। अहाँ आर नहि छलियै हाँ अहाँ अपना साउस के ई दुनू जे मिल के मारे छियै माय बेटा अच्छा। गलत है कि मतलब- देखियौ अहाँ हाँ सुनू अहाँ पंच में जे एलियै हन हाँ। आ सास की करै छथिन उ हाँ। से अहाँ देखै लए जाइ छियै वएह आँय? तऽ पूछ पूछे लए जाइ छलै कि किया अच्छा कथी करे है सुनू हाँ। खाइयो लए दऽ दै छियै हाँ। तऽ सबके कहै छथिन हमरा खाय लए नहि देलक है अगर नवका साड़ी दै छियै पहिरला तऽ पुरना साड़ी पहिर लै छथिन आ सबके कहै छथिन जे की कहै छै हमरा आब उ बूढ़ दवाइ सूढ़ आनि भेलै कऽ तऽ दै आब छियै नया साड़ी पहिरतै सुनू पहिले दवाइ आनि कऽ दै छियै हाँ। ओहि दवाइके फेंक दै छथिन आ कहै छथिन जे हमरा नहि दैया दवाइ आनि कऽ की करियै बच्चा छै जे हरदम मुँहमे खिबैत रहियै नहि से आ तऽ- तब जे आब कानल बताउ, फिरतै बताउ, बाजल सुनू। फिरतै तऽ कथी करबै से इएह कहू बात पहिले हमरा तऽ। माय के नहि कहलकै आँय? हमरा माय जे जे कहतै सएह ने करबै हाँ, तऽ आँय? की कहै तऽ एनाहिते सब लग कहै है कि हमरा एना करे है ओना करे है हम कुछो नहि अथी करै छै तैयो मारे पीटे है मानि ले दवाइए नहि खाए है तऽ ओकरा प्यार से खेबा कि माय ई दवाइ खेबी तऽ ठीक होतो तबियत आ ओहि लए गाड़ी बाद देबह मारबह तऽ ठीक रहतै रास्ता अरे पे प्यार टोक से देलक की किया करतै टोकलक से से पहिले बोलऽ। कहू करे रास्ता पर केना टोकबह एना करबह तऽ आँय? टोकते नहि लोग अभी जे काम से काम जब जतरा नहीं बनता तब अहाँ के सुनू अहाँ के माय बड़ के दया मार के जा लगैया। जतरा बना आँय, हाँ, तऽ की? हमर बात सुनू पहिले अहाँ के हाँ। बड़ दया लगैया तऽ हाँ। अपना घरे राखि कऽ दू दिन देखियौ जे अपना केना घर किया करै छै, रखबै? नहि करै छै। तब फेर किया बजबै समाज में अहाँ? एक दिन से कहू खेतै ने तऽ उल्हा पहिले। नहि पड़तै रहू। आँय? हम जहाँ तहाँ उल्हा जे सीधे पड़तै तऽ रास्ता पर हमरा ठोक सबके दियौ, उल्हन सीधे ठोक देबै देलक। आ अहाँ सबके नहि उल्हन मिलत अहाँ तऽ आँय? बुझते नहि तेँ ने कहलियै अहाँ से हम बाते केना बेकार बुझै छी अहाँ अहाँके माँ जे मारै छलै तऽ अपना माय भैया के के कनि तखन हम हम चिन्है जाइ छियै छली ने, कहै लए चुप ना। भैया के चिन्है छलियै देखा। अहाँ हाँ की केहनो है तऽ खाली माय हाँ ई है बुझलियै माँ ठीक है आ छोटका भाई तोहर कते नीक है कते सेवा पानी बढ़िया से करे की हम नहि करै छियै की? हम सब नहि करै तोहर छियै? कंप्लेन किया एला कंप्लेन अच्छा कंप्लेन छोटका बूढ़ भाई भाई क्या करे है बोले कुछ अहाँ कुछ छोटका भाई करे अहाँ तऽ चुपे रहू अहाँ बजै छी तऽ आर हमरा केना दिन लगै अहाँके केना दिन चलि जाउ ओतऽ से केना दिन लगैया तऽ अहीं के सब चढ़ायल बढ़ायल है ई जे अच्छा। भैया खराब भेल हन अहीं के हाँ, बोली। हमही चढ़ा बढ़ा देलियै तब- हन अहाँके के चढ़ा बढ़ा देलक ई चुप है अहाँ बजै छी भचर तऽ भचर कैला ने अरे वो बाजबै ठीक है बात बाजबै ना बजे कोनो गलती नहीं बजे कहू तऽ ओकरे अथी छ फिर ओकरे अथी ओकरे कर अथी छ भाई तोरा भाई अरे गलत काम तऽ करबै ना ना छोकरा बेकार है सुना रास्ता पे अगर सीधे टोक आज देलक। तारीख के बाद देखा एक तऽ हम वार्निंग देलियै अहाँ कथी के वार्निंग वार्निंग मतलब पुछलियै हमरा अहाँ घर में कुछ की मतलब है तोरा अरे मतलब हम केना अपना रहतौ? भैंसी के कुड़हर से ना था वहाँ आज तू वार्निंग मारे देलक सब घर में काल्हि हमरो भाई माय के मारते तऽ खराब नहि लगतै मारतै तऽ आ बताबऽ तऽ मारो कैसे के जाओ हम लोके लगा छी अपना- अहाँके अपना मारै छै कुछो मारै छियै करतै। तऽ जाइ छी कहै लए हम के मारै आँय? के मारै छै के नहि मारै छै देखै छी उल्हन दैमे तऽ एक नंबर अहाँके छी। भाय जे है अहाँ से बुझै छियै लऽ कऽ हम अपना उठा घरमे उठा कऽ थकचै छियै तऽ हमहूँ थकचैत हमहूँ हेबै ने? थकचैत हेबै। नहि अहाँ भला आदमी बेसी छी लब कुली लब छी लब। दोसर के हाँ, हमरा घर घर कुछ देखबै और लए नहीं आबै मतलब है छियै। जाओ पंचायत अरे मुँह नहीं लगाओ। बजेलियै मुँह नहीं लगाओ, चल। केना बड़ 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 मुँह